भैंसी हमर भुखले रही भरि दिन। ई छौड़ा गदा 8 बजे सुति के उठते भरि राति रहिए डाइन जोगिन जी का बन बनाए, कथी बजिए नहीं बजिए हमरा पता नहीं चलिए। आइ उठ दै छी छौड़ाके हम। बाप रे बाप, कुर्सियो ई बुढ़वा खाली बैसते रहे। देखियो केना है हाल के बड़ी। हाँ, हम केना है फाटो कि नहीं। रे छोरा, आँय? तोरा खाली रहियो कान में हरदम मोबाइल सटले। दोसरे बात करै छियै। दोस्त बात करै छियै, हम नहि बुझै छियौ। आँय? दोसर बात नहीं करू, खाली बुढ़वा बैसते रहे बा। कोनो काम होता नहीं तो चुपचाप बैठे हुए। हाँ हाँ, हम बुझै छियौ कि दोस्तों की दोस्ती। रुक तोरा। हाँ हाँ, बुझै छियौ दोस्त कहाना। हमहूँ सब जे रही ने अपना जवानी में तऽ बाप बताय जी तऽ एहने बात करी। हाँ दोस्त, केना छै दोस्त? अबै छी दोस्त। गधा बुढ़वा अपना जवानी में गेल तऽ बड़ निमन, हम कैली तऽ बड़ खराब नहीं। उ जमाना जमाना रहे, दिल के मस्ताना रहे। तोहर मम्मी एलो गोबर बीछ, हम गेली भैंसी चरबऽ आ पहिले तऽ भेटलै तऽ ओकरा तऽ बात तऽ करऽ पड़तै। तऽ ताहि जमानामे मोबाइले नहि रहै। ओहि जमानामे कथी छलै? ए तऽ एगो पन्ना लेली हम, ओहिमे बड़ी मेहनत से तो सब कथी कहै छी ओकरा, लव लेटर। हाँ, उहे लिखली आ गेली एना कऽ फेंक कऽ देली भैंसीके आगूमे। गेलै भैंसी घुमि कऽ वही बहकि देलकै। जा। तऽ दिल हमर गोबर गोबर भऽ गेल। आयो बाउ, अगाड़ी कथी भेल? तब कुछो नहि भेलै, ओहि सार भैंसिएके बेच देली। हाँ, तब लेली ई भैंसी, बुझली? हाँ। आ एही भैंसीके गोबर बिचते बिचते तोहर माय चलि एलौ घरे। आ घरे एली तऽ एगो प्यार के निशानी ई भैंसी आ एगो तो छै। ल तऽ कनिका हम अबै जाइ खेत से की। ले ले, जल्दी आई है, लेट नहीं हो चाहिए। हाँ हाँ। बुझै छियौ तोरा सबके, जल्दी आ। देखै छी ओ राम लखन के बेटा आ ऊ ढोरबा के बेटा, दुनू के मोबाइल नहीं छूटी ही कान में से। रुक, एकरा दुनू के बाबू जोरे हमरा बतियाए पड़तै आ बैठ के कहऽ पड़तै। सब बिगड़ गेल, सबके बियाह करा देबी। बड़ी जोर से लागल। ए, चलो जल्दी रे, जा जाइ छी। अपने से केना ठीके छै। हाँ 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 हाँ, तऽ बिना बिना अधूरा लगैत रहै की जिंदगी यार। जल्दी आबि के टेंशन नहि करू अहाँ। मतलब ओते जगह टाइम में चलि आबऽ की की है न। हगनाइ हो गेल पक्की ढोरबा हो गई को तुरु। देखै छी वो आई तार, देखी बा, देखी केना रे। हाँ हाँ हाँ, ले ले, रुक रुक, तू रुक, हम सब एनहर जाइ छी। ले कर दे, चल चल चल। हाँ, बोतल एक लेली गा। टेंशन तू केना करे छ, दुनू करा एही में लपटा लेब। ले चल चल। चल ले, हम के यहाँ ओनी मरुआ में जाइ छी लिपटा। हाँ, चल, चल। सब जो हम तो जाइ छी एन्ने ओरे। ठीक है। हाँ, करू ना की। रे केहन पर नहीं पढ़ ली रे, हमरा गर्लफ्रेंड के फेफड़ा पी गेलै यन जो एहन पर नहीं नहीं पास गे। रे हमर ई पाद नहीं हो, हम एहन पाद नहीं पढ़े छियो। हमर पाद तऽ मधुरगर है। लेसु कोन फ्लेवर अइलौ? आरो सार बड़ी मस्त रो। तोरा तऽ साला केंठो नहि किने पड़तौ। हाँ, कहियो नहि किने छियै। हेलो, हाँ। ई सार ढोरबा कते बकवास पेलने है, पौधे तऽ ए तक ल महगे। कनिया रुकू डार्लिंग, स्वीट हार्ट, पहिने अपन धो लै छी तब सार ढोरबा के जाके धोइ छी। रुकू रुकू, काटि दू कनिया की। हाँ हाँ, सार ढोरबा कते बकवास पेलने है। रुक। रे ढोरबा, किन नहीं आता? रुकू डार्लिंग, एक सेकंड, सार बड़ डिस्टर्ब करे है। ले रे, अधे बच गेल हो, ले ले ला देखो, ले ले ले। हाँ। हाँ, कनका फोन राख दू। रुकू डार्लिंग, एक मिनट रुक जाओ। हाँ ना, हाँ भाई, कहू ना, ठीक है, फिर लफड़ा भऽ गेलै, नहि बुझाइ। एके मिनट डार्लिंग के, यहाँ रुकू तो 2 मिनट। अरे बड़ पदनी छी रे। एहने पाद लेकिन पाद मीठ पाद, पाद मधुरगर पाद, लेकिन पादबे कर, बुझली? ए ए, छोड़ दे। ई सात धिया पुता में अपने मरि गेल रही ई ढोरबा। एकर ढोरी में ढोरबा सांप, ढोरिया सांप काटि लेने रही तऽ। ए, छोड़ दे। 3 महीना दवाई केने छी। ए, छोड़ दे। हाँ, ठीक है, लू ना, तो भेटे छी काल्हि। हाँ, ठीक है, लू आबै। रुक न कनेक, कुट्टियो तऽ काट देना हो दुलरुआ राजा, तब खिएबो तोरा। छोड़ा एते लेट करे हे, आब दही आइ ओकरा। हम रे चलि ले। हम तऽ कहलियै 10 दिन आरो लगैते तो आ नहि, हम न तऽ जेसीबी लगाबऽ वाला छलियै, पूरा निकालि दैती ओहि में। ओते बुढ़वा नहीं बाजो ना, कथी काम कह ना, कथी करै छै? ले ले, कुट्टी काट, देह हाथ हमरा दुखाइ। हमरा बहुते कुट्टी नहीं होता। करिए। जो जो, भैंसी चरा के जो, तोरा बते कुछो नहीं होला, जो भैंसी चरा के। जाइ छी। गधा कहीं के। नहीं किछो भेलै, काहे कैसे बढ़िया भैंसे चरा लै छै, कोइ डिस्टर्ब नहीं करतै कोइ। कथी करू, छड़ा तऽ भैंसी खोलि कऽ लऽ गेलै। आ की केना होतै, चरबी होतै कि बतियाइत होतै, हमरा विश्वास नहि लगिए। हम हमरो जाय पड़लै, दारो सब दुखाइ।